चट मंगनी पाट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पाट बिया तै जिंदगी होई छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भ जात समय रोगा। मंगनी पाट बिया तै जिंदगी होई छै तबाह। मंगनी पाट बिया तै जिंदगी होई छै तबाह। 1 2 3 जीत गेलियै, जीत गेलियै। आई तू जीत गेल, बधाई हो। काल्हि खुमा तोरा देख रे रे देखबो, काल्हि आबऽ दही, देखबो तोरा। अरे भरि दिन खेलते रहबे रे, भोरे से सुति के उठ के खेलती। अथी खाइ लागिन का हूँ क्या? अभी तब घर आंगन बहारबे के लिए। हां, बड़ भूख लागल हुआ। त भनसा करबे तब न खइबे। भनसा कहाँ कइने छी से? बसिया भात नै हो रात के। रे बसिया भात खइबे, देखै छी ने केहन मौसम है, सर्दी खोखी लगतौ। त कनी गरमाइए दे न त। तू बसिया भात नहीं खो, कहै छी ना सर्दी लागि जेतौ। बसिया भात हम अपने गरमा के खा लेबे, तोरा लागि टटका टटका क देबौ। चल कनी काल सब राख, नहीं त हरियर के मिरचाई आ भात द दे प्याज। कहै छियौ नहीं खो त बसिया भात खेबे सर्दी लागि जेतौ। दिल लगतै सर्दी, छोड़ हट, हम जाइ छु खाइ लागी। ई छौरा त बड़का है बदमाश है, एकटा हमर कहल नहीं करी। कहै छी सर्दी लगतौ त कहीं नहीं लगतै सर्दी। अब कथी करबे, धिया पुता है, मानते नहीं। माकुन जार लो भी तै पलिया उठ लिया लागिन। अरे कत काले खाइ छै रे? खा ले लिया, खा ले लिया। कहलिए बच्चा भात नहीं खाय त तू छा खाए लेल के। सुन ना, कथी कहै छै? मारे बकरी भेमियाइत होती के, भूख लागल होती ओकरो। एह गमाय हैं, एगो स्लेट किन दे ना। देखै छी मोहना काका के बेटा, रमुआ काका के बेटा सबके जाहे के स्कूल पढ़, हमरो मन करे स्कूल पढ़ जीतिए। अच्छा सुन, बाबू के आवाज है कहबो किन दे तू अखन जो बकरी लका जाई। आ एबो त साँझ में फेन देखै छी मोहन काका आयन, साँझ में ट्यूशन पढ़बे हो त हमहु जेबो पढ़ ट्यूशन। त हमरा कहला से होता, पहिने आवाज है ना बाबू के, ओकरा आवाज दही हुनका कहै छियै हम त किन देतौ त तू जाइए। अभी आइ हम बकरी चरबा, फेन साँझ में एबो त कहिए स्लेट किन देले। अच्छा जो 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 कहै त ई ठीके बात जे के मां हम पढ़ब, लेकिन एकर बाप बुझै ई बात तब ना। लेकिन आइ आबऽ दै छियै, आइ स्लेट किन वाला झगड़ा करऽ पड़तै, एकरा से हम झगड़ा करबै। सही बात कही, एक त बाबा दादा पुरखा पुरखी बीत गेलै हमर मालिक के गोरधरिया करऽ में, जे अनकरे हरदम नौकरी नहीं चाकरी बजाबैत रहि गेलै। लेकिन हम चाहै छी कि कम से कम हमर बेटा पढ़ि ले ने त नामो गाम होइतै। आब देशो विदेश जाइ ला लोकके पढ़ले लिखले चाही, पढ़ल लिखल जे नहीं रहै त देशो विदेश ने महा समस्या उठाबऽ पड़ै है। ठकि फुसला के कोनो से कोनो कंपनी में ल जाइ है आ कोनो से कोनो काज में लगा दे है। आ पढ़ल लिखल जे रहतै त कम से कम अपनो बुद्धि अकिल त रहतै त कम से कम विदेश उदेश में कोनो देश में दुनिया में नहीं ठकती हमर बेटा। सही बात कही, हम त जेना तेना अपना अपना बेटा के पढ़ा के छोड़बी हम। आ आबऽ दै छी एकरा हम, आ झगड़ा करऽ पड़तै करबै, लेकिन पढ़ा के छोड़बी, जबरदस्ती कॉपी किताब करबै हम, किनबी हम। गरीबी तैसे की इच्छा कमे खबै, लेकिन बेटा के पढ़ा के रहबी। कुम्हर गेलै? लबो के एक लोटा पानी। चल ना कले पर, कले पर जा। कहाँ कत से लिए के गोर हाथ धो लेतै। ए गोर हाथ जे फेन हमरा जाही के हवे। कली छोड़ा कहाँ गेलै? बकरी में गेलैया। जा खेत गेल छलियै हेंगाब, सब जोइत उइत के हेंगा देली। आब कनकारी आब कहलियै कि खेत में गहूम बोइ देलियै, सब क देले छियै। अब कहलियै जलखै लागे छौड़ा ओहिए खा लेतै, ताहि दुआरे हम एलियै छौड़ा के बजबला। चलि गेली उ के बसिया भात खेलकै आ नहि कहै छलियै खाय लागिन तऽ जबरदस्ती खा के चलि गेली बकरी चरबऽ लागिन। जा तऽ न है नै न है तऽ हम नहि रुकबै, हम कहलियै जाइ छी। मालिक सब नहि बुझै छै केहन चाचे, ओ जे अखनी चौरी में जे जैतै कोनो आदमी ओकर तऽ कते खेत होइतै काम, आ से हमरा आधा घंटा आबऽ में लागल आ आधा घंटा जाय में लागल आ फेर 15-20 मिनट खाय में लागल, 1.5 घंटा तऽ ओकर काम हरकत भेलै। तऽ आइए खा लेबै तऽ न होतै काम के लिए मालिक में खा लू घरे। हम मालिक कथी दैत होते के नून रोटी धऽ के मोट के गहूम के रोटी पका दिया, नून मिरचाई के भुकुआ धऽ दैत रहै। के नसीब में जे रहतै सेहे होतै। आ ये गरीब के नसीब में बुझलियै के जे हमरा गरीब के नसीब में नूने रोटी लिखल है। हाँ। लेकिन कम से कम मालिक घर में जाइ छियै काम करेला। हाँ। आ एते मेहनत कऽ के जे खेत में काम करै छियै। हाँ। तऽ मालिक के तऽ बुझे के चाही ना, हमरा अहाँ के नहीं जुड़े है, लेकिन मारी के मालिक के तऽ निक निक चीज जुड़ा के चाही, निक निक चीज देबा के चाही ना खाइला। हैं ओ सब धनिक मुंह के लागी है मां, मुंह के लाल की होई। बाप रे बाप, देखै छी 2 रंग के घर में भात होई छै। आ ये सुनू त 2 रंग के भात है बुझली। कहू त अहाँ जे मालिक के खेत दुनियादारी कमै छियै, सब काम करै छियै, उपजबै छियै, तब ने मालिक खाई। हैं आ हमरी अहाँ के देह में ताकते नहीं रहते, नून मिरचाई खा खा के कते ताकत। त मालिक के त सोचे के चाही कि एकरा सबके निमन निमन चीज खियाबै जे ताकत रहते शरीर में, जे हमर खेत में कनी नीक से काम करे, लेकिन मालिक से बुझे नहीं। अच्छा छोड़ को बात, हम कनी जाइ छियै, छौड़ा बोले नहीं आ फोन है के कर, मालिके के फोन हो जाइए हो बाप। नौकरी करे कि चाकरी करे थाह नहीं पबै छी, सेकेंडो न होवे आ तुरते गदर कर। मालिके के फोन है, मालिके के काटिए देली हम कथी झूठो के। मालिक कहैत होती तू कतऽ छै, गेली तऽ घुमैत फिरैत कहीं तऽ कहलकै कतऽ छै, आ हम एलियै उनके घर जा खाली मालिक मालिक। सुनू ना, ए बाप रे, कहलियै के उ बिंदेसरा के लोचना के बेटा से जाही पढ़ला देखै छी ने। हां तऽ उ जाई, तू उ जे हमरा कोन मतलब, उ सब धनिक मनिक सब चीज जाय। अपनो बुआ कहै छलियै पढ़ जाय, एकर माथा तऽ नहि पगला गेलै हैं? अपना बुआ जते पढ़ पेट में पाइ रहबे ने करै छै, कानून पढ़ जाइ छै, पढ़ाई लिखाई ओहिना नहि होइ छै। हाँ से हम कहि देली। आइए सुनू तऽ हमरा बेसी माथा नहि गरम करू। अहाँ नहीं चाहै छियै कि हमर बेटा पढ़े लिखे, हमर बेटा शिक्षित बने, हमर बेटा रोजगारी बढ़िया कमाई के खटाई, हमर ई घर पर खर जहब जे बढ़िया एकटा कोठा बने, नीक भविष्य बने। जिंदगी भर ओहि मालिक के गुलामी करैत रहू। अहाँ के बाबा कैलक, अहाँ के बाबू कैलक, आब अहाँ करै छी, आब वाला अहाँ के बेटो करत, सब करत गुलामी। रे हम एकरा हम पूछै छी, एहिमे हमर कोन दुख बगलै? हम पूछै छी दुनिया के सब आदमी पढ़ले लिखले उहे सब काम अथी जियै छै, ई लोग सब नहि जियै छै। देखियौ जियै छै, लेकिन एहि तरह नहि जियै छै। पढ़े है लिखे है तऽ संस्कारी दुनियादारी घुमलक, बढ़िया रहल, मान सम्मान रहल, समाज के लेल देश के लेल काज कैलक। कि अहाँ से हम चाहै छी कि हमर बाल बच्चा नहीं पढ़े? कहऽ की चाहै छी से हमरा कहू। हम कुछो नहीं जानै छी, बल्कि एक साँझ कमे खायब, लेकिन ओही में से बच्चा बच्चा अपन बेटा जे पढ़ि लेता होय तो लोको के कहते कि एकरो बेटा पढ़ल है। ई तऽ नहीं ना कहते जिंदगी भर मालिक के गुलामीए केलकै ई सब, एकरा घर में कोई कथी लऽ के पढ़ जेतै? पढ़ कथी लऽ के जेतै? पढ़ कथी लऽ के? ढुआ चाही कि नहीं चाही? पैसा चाही बुझलिए। हां तऽ कतऽ से आते ढुआ? मालिक के एते जे काम बजबै छी, अपना सबके मेहनत से चिरतला बना लेलकै। आब कहू तऽ मालिक के जे कहबै तऽ मालिक नहीं कह देतै कि ओतनो सहयोग नहीं, कनी मनी पाइ नहीं देतै बुआ पढ़बै। मालिक कम दै है? ई धोती के देले है? लबका धोती के देले है? आ ई जे ई बोलले है से के देले है? मन काने के किन का देने है? से लबका नहीं किन का देने है, सब पेड़ उड़ के फेंक दे छलै के, तब तब जाके ओकरा सबके पेड़ लोरल हम पेरै छी कि जिंदगी भर चाहै छी ओकरा सबके देख के कपड़ा पहिरैत रही हम सब, कि हम सब इंसान नहीं छी, हमरा सबके नया पहिरे के हमरा सबके हथे नहीं अधिकार नहीं है। हैं जिंदगी भर हुनकर कपड़ा छोड़ल, हमर बेटा के जे कपड़ा रहैया सब ओकर कपड़ा, ओकर बेटा के फेकल फाकल कपड़ा जे पेड़ के जे छै पूरा कपड़ा फेकल रहै ते कर दैया पेड़ला। जान त बच्चा के की करू, मजबूरी पढ़ा रहल छी ओकरा सबके देख के कपड़ा। किया नहीं चाहै छी हमर बेटा निमन निमन कपड़ा पर पहिरे? हमरो तऽ शौक है, हमहूँ इंसान छी ना। बाबा इच्छा तो हमरो है, लेकिन हम की कर सकै छी? की कर सकै? मालिक लगन हम खड़ा नहीं भऽ सकै छी, नीक से बाजि नहीं सकै छी। हमर बाबा पर बाबा सब दिन ओकर नौकरी करैत गेलै, आइ हम मालिक के कही कथी कही? अगर आइ जे नहीं बजबै तऽ जिंदगी भर कोनो पुस्ता अपना सबके मालिक के अगाड़ी मुंह नहीं खोलत, बुझलिए? अगर बेटा के भविष्य बनाबऽ चाहै छी त बेटा के लागी एक बेर मुंह खोली पड़त। एगो बात करू, एगो बात करू की हमरा बुद्धि खुलल, ई बात हमरा यादे नहीं छल, ई बदले तब हमरा याद पड़ल। मालिक बेटा के गहूम लके गेल रहियै भैया आ बासमती चाउर लके गेल रहियै त हमरा कहलकै रे मोहना जे तोरा नजर में कोनो चनसगर बच्चा हो त पठा दे हमरा, आ ओकरा एहिठाम सब दिन स्कूल हमरा बच्चा के लऽ के स्कूल जतै, वही दुनू के क्लास करतै पढ़तै आ फिर 4 बजे बच्चा के लऽ के अयतै। घर में काम करे वाला तो बोलू कै गो नौकर हम रखले छी, बच्चा के स्कूल पर हम दुनू के बोलू दुनू प्राणी हम नौकरिए में छी आ बच्चा के लऽ जाय वाला कोई नहीं होइया, तो बोलू बच्चा के लऽ जाय वाला जेगो बच्चा हमरा भऽ जाय तो ओकर हम जीवन सुधारि देबै। ई हमरा कहलकै तऽ हमर आँखि खुलि गेल। गे दिया भगवान तब कहै छी कि देर होइ छै अंधेर नहीं होइ छै। हमर बेटा के लागी भगवान बुझाय कोनो चमत्कारे केलकै। हमरा यादे नहीं छलै ई बात, ई नहीं बचती त हमरो नहीं याद पड़ी। आब हमरा लगी हमर बेटा के भविष्य जरूर हमर बेटा के भविष्य सुधरतै। सुनू ना हम कनी हम चौरी से अबै छी। सुनू ना अहाँ देखने छी ना ओकर बेटा के? है तू बाजी गहूम लके गेलियै, बासमती चाउर लके गेलियै, रड़ी के दाल लके गेलियै, बड़का मालिक है ना। हां जते खेत खाड़ी में के उपजै है सब ओए पठा दै है बेटी पुतौला। हमरो बेटा पढ़ती नहीं त आ आ आ तो अब तो मन छोड़ नहीं करते ना। नहीं हम बड़ खुश छी। हमहूँ ये चाहै बुझबी कि हमर बरसों बरस हमर बाबा दादा जे वही मालिक के काम केलकै ओ एगो हमर बेटा पढ़लकै तऽ वही बाबा दादा के नौकरी सफल भऽ गेलियै। हमर इच्छा नहीं है जे हम जे कष्ट केली जे हमर बेटा बेटी नहीं करे, नहीं, लेकिन हम तो मजबूर छलियै, हम बजै नहीं छलियै मालिक लग। हम नहीं चाहै मालिके खोलि देलकै आँखि हमरा। हम नहीं चाहै छी जे अहाँके हाथ के ठेला देख देख के ना हमरा नहीं चाहै छी कि आब हमर मन नहीं बेटा छोट करू, आब भऽ गेलै। अहाँ हर चलेली तऽ चलेली, लेकिन आब हमर बेटा कलम चलावे, पुस्ता पुस्ता हमर हर चला लेलकै। होते आब हमर बेटा के भगवान के घर में देर है अंधेर न है। हम जाए नाश्ता क के आ कनी जे छै आरि तारि ओकरा जे छै बना देबै अरिया देबै गहूम के। मालिक के घरे खेबै? अरे बा त ककरा घर खबै? काम काम मालिक घर हमरा लागी नहीं खाना करतै। हेते हेते जाओ हम चलै छी त हेते। आब कनी छौड़ा के नहीं होतै त कनी तेल को रोस देतै आब मतलब निमन कपड़ा उपड़ा होतै त घर में होतै त नहीं तो वही मालिक के कभी किन दिया लागी। मालिक के पुरना कपड़ा है त नहीं कोनो बात है, कपड़ा छै खै ठीक छै हम जाइ छी त। बड़ी खुशी मन आइ खुश भऽ गेल। भगवान के लाख लाख धन्यवाद जे हमर बेटा के जिंदगी में बुझाइया फिर से अंधेर जिंदगी में हमरा बेटा के उजियाला आते। बड़ खुशी अति बुआ ना त मुड़ी में तेल उल धऽ देबै तऽ हमर बेटा यदि पढ़े, हमरो बेटा पढ़तै। बाप दादा चलेलकै हर तऽ की भऽ गेलै, आब हमर बेटा कलम चलतै। My कतऽ बान्हि देब बकरी? अरे वही बान्हि दही ना। अही ना बान्हि दै छियै। आ सुन ना जल्दी आ घरे। ले आबै छौ ले ले। My चलि एलियौ ले। सुन ना कहलियौ तेल कुरमुरी में उसले बढ़िया से। सुन ना तू कहै छलियै पढ़ब। हां तो आब तऽ तू पढ़बी। ए सच्चे? आ ओहो नाइन टाटा स्कूल में सेहो नै बड़का स्कूल में। कतऽ रे माय कतऽ? रे मालिक के बेटा ने पढ़े हौ शहर में। मालिक के बेटा? हाँ जय जय स्कूल में सुन ना जय स्कूल में मालिक के बेटा पढ़े हौ वही स्कूल में तू पढ़बी। सच्चे? हाँ तू हमरा जे कहै छली माँ के हम पढ़ब पढ़ब, आब देखी तू मालिक के बेटा जरूर तू पढ़बी। मालिक चुप तोरा आइए के स्कूल में पढ़बेला ढौए नहीं हुआ, तू हमरा मालिक के बेटा जरे पढ़बै छै। रे सुन ना ओया के स्कूल में पढ़बेला ढौआ नहीं, लेकिन आज सची तोहर नसीब कते तेज हौ। भगवान तोहर भविष्य के देखलही कतेक सोच देलकू जे तोरा मालिक के बेटा के सुन ना मालिक के बेटा जरूर तू केना पढ़बी। मालिक के बेटा जे शहर में पढ़े हौ मालिक के बेटा तो उ मालिक की कहलकै य जे बोलू हमारा बेटा जो नहीं जाही स्कूल पढ़ला, बोलू जे हमरा बेटा जोरे कोई आबऽ जाए वाला आदमी रहते नहीं पढ़ा वाला टैलेंट बच्चा तो हमरो बच्चा ओकरे जोरे जते आवती पढ़ त तै दुआरे मालिक तोरा फ्री में पढ़त अपना बेटा जोरे कहतू के पढ़ जाए आ पढ़ के आबला तै लागी मालिक तोरा कहलको पढ़बै। सच्चे? साँचो। आ बाबू जरे तू शहर जेबी, चल तोरा मुड़ी में तेल कुरोस देबौ, नीमन नीमन कपड़ा हम तोरा देखै छी सब ई फाटि गेल कपड़ा, नीमन कपड़ा पहिरा के ल जेबू तब तू पढ़बिही। आइ गे माय, मालिक के कुत्ता कटने है से हमरा पढ़ेबो करतै आ खिएबो करतै। रे सुन ना, मालिक के कुत्ता नहीं कटने है, हमरा तोरा भविष्य बनि गेलो। मालिक के बेटा जे है ना बड़का हिचना रहे रे, पढ़ नहीं जाई अपने अकेले, तो तै दुआरे मालिक कहलकै जे तू रहबे ना तो ओकरा बेटा जोरे जेबी पढ़ लिख जेबी ना, तब ओहि दुआरे मालिक के जर मतलब साथी भ गेलै तै दुआरे। ले तो ठीक है हम जेबो तो मुदा कहे बाबू के कहियो काल भेंट करले आबे ले। अच्छा होते बाबू के तोरा बराबर महीना में भेजबू, 2 बेर 3 बेर 4 बेर, आ कहियो कहियो हमहूँ चलि अबू भेटा लागी। चल तोरा हम बढ़िया से कपड़ा लत्ता पहिरा दै छियौ। बौआ के रेडी कऽ देली ताबे कपड़ा लत्ता पहिरा के। हमर बेटा हे जानकी, तोहर महिमा अपार छौ, हमर बेटा के तू बहुत जल्दी तू सुनि लेलहो पुकार जे हमर बेटा ऐसे पढ़तै। आइ जति ओकर बाबू ना तो कहबी के बढ़िया से हमरा बेटा के कहबी पढ़ती लिखते। तैयारी करके छोड़ा के ये बड़ी काले हम तैयारी क के बुआ के छी राख देने, बढ़िया बढ़िया कपड़ा पहिरा दिलियै बुआ के, अपन बुआ तो बड़ निक लगी। अच्छा ठीक है, देखे के केना संजोग भगवान से अहाँ नहीं बैठती आ नहीं हमरा ई दिमाग में अइते, हम तो ई बात के ध्यान नहीं देले छलियै तो कहब चलती नहीं झोरा आ दो का बुआ के लबो। हां बुआ बड़ी काल रेडी भ गेलै, ओही में लेट भ गेल ग। अबै पहिले सुन न हे बुआ के ना बीच बीच में हमरा ल जाब देखबला। आइयो मालिक पर यहाँ के शंका है नहीं ये तो यो दिन से महीने नहीं मनी माई के करे जाए ना कनी कनी तो बुझाइत रहे अपन बच्चा के लग एकरा के ले जा बुझाइ जे ये हमरा जाय काल में काना खिजा लग जे त हमरा नहीं निमन। त एते दिन के बाद बच्चा हमरा से दूर होई त कनाई नहीं है, बचपने से लग हमर बेटा कहियो नहीं हमरा से दूर भेल ग। अब हमर बेटा शहर में जाइए, गांव घर के बच्चा शहर के ना खुशी के बात भेलै ना। खुश त छी लेकिन की करू मन नहीं रहा है ना। अच्छा रुको हम बुआ के लग अबै छी, जल्दी करो। आ उ झोरा ल लेते कनी झोरा आबो के ना चल लो। हो बाबू हमरा शहर ल जाइ छ। हां बरवा हां कथी भेलो? हम त कथी भेलो आप? हम त कहि देलियै से हम जेबै शहर पर, लेकिन हमरा त गांव में पढ़ेला मन है, हम नहीं जेबै शहर पर। मम्मी कैला नहीं जाबे? अब की भेलै आप कहियो। आ सुन बेटा तू हम तोरा छोड़ के नहीं जेबो हो बुझली नहीं जेबी, लेकिन जाय त पढ़त नहीं। तू तू नहीं चाहे छी तोहर भविष्य निमन होए, मालिक के देखी दया दृष्टि देखी ते तोरा कहलको पढ़े, वो हमरो मन नहीं है कि तोरा के हम दूर रही, लेकिन की करबी। हम तो कहै छलियै गांव में पढ़बै, ओते दूर हम नहीं जेबो तोरा छोड़ के। नहीं बेटा तोरा जाय पड़तू। कथी मतार बेटा के घेटा जोड़ी होबो लगले। तू नहीं कान, तू जो बढ़िया से तोरा कुछ नहीं हो तो हम होएबू कहियो कर। हम नहीं जेबो, हम नहीं जेबो बेटा। सुन ना कैला नहीं जाबे? हम नहीं जेबो, हम ओते से नहीं पढ़बो। मालिक के जबान the देले छी कथी कहते हमरा नहीं जेबी त हम तोरा ये नहीं पढ़बो सकबो। जो जो हम नहीं पढ़बो, तोर सब पढ़ा के सपना मालिक के पूरा कर सके। हम नहीं जेबो तोरा छोड़ के। चल नहीं कतरो ते तोरा नहीं जेबो। हम बाबू जो तू जो हम नहीं जेबो। चल चल नहीं कोनो बात है नहीं नहीं आ तो मम्मी है my अब तू तोरे की चल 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 ना देखी छी हम नहीं जेबो। ये हाथ छोड़ दो कोला एक my my छोड़ ना छोड़ ना चल कहीं चली एकरा कथी कह देलकै बाबू। My चल चल my चल ना मालिक ल जाय के है नहीं कोनो बात है रे चल ना नहीं कोनो बात। हमर त मन नहीं होय छल हम बेटा के अपना से दूर करी my, लेकिन की करबै, हम नहीं चाहे छी जे हमर पुस्ता पुस्ता हर चलेलकै हमर बेटो, उहे मजदूरी करे उहे खेती करे और हर चलावे जिंदगी भर दोसर के गुलाम बन के रहे। हमर मन छल हमर बेटा कलम चलावे, अते अपना करे जाके छुकरा के अपना से दूर कर दिली। पता नहीं केना रोती नहीं रोती। पट बियाह तय होइ छै जिनगी तबाह। चट मंगनी बियाह, तैं होइ छै जिनगी तबाह। सोच विचार क आगा बढ़ू, सोच विचार क आगा बढ़ू, नहीं तो भ जायत जिनगी तबाह। चट मंगनी पट बियाह, तैं होइ छै